कान है अरे तोरी के तो चुना लाल का है कल ओ की भेलै हो की भेलै काका के या करे छौ हां चुना लाल काका मर गेलै माय के माय ए केना मर गेलै हो हो चुना लाल काका केना मर गेल हो सवेरे सकाल डिंगा बदल फुलवरिया चल गेलै हो बाप रे बाप अब केकरा तू बाबू का भक हो बाप रे बाप सब यार अनर्थ भऽ गेलै हे जाके एक काम करा कान खींचे सब की करबह कान में खींचबह तऽ बाबू तोहर वापस चलि एतऽ नहि एतऽ अब कहा देखा साँझ पड़ल जा है कन अगर रात के काका के जाबहक तऽ काका प्रेत बनि जेतै ताहि दुआरे सबेर सकाल काका के अंतिम संस्कार कऽ देबै जा सबके कहि दे कटिहारी कटिहारी के लिए आ अंतिम संस्कार के सामान के जे है ना आय पाई नहीं है जाना है केकरो से मांग लिह जाना केकरो से मांग लिह केकरो से मांग लिह केकरो से ए भगवान जा हमें तो बरसिया जल्दी जा उठ के ए भगवान तो अनर्थ भ गेलै छोड़ के चलिए गेलै हो चुनाव का कहो की आपके कान रहल छै ओ झूला लाल बौआ की भेल किया कान रहल छी अहाँ आँय? अरे बजबै तब ने हम जानबै की भेल बाबूजी मरि गेल बाबूजी मरि गेल हमर बाबू दुनिया से चलि गेल अहाँके बाबू दुनिया से चलि गेल यहाँ की बाजि रहल छी गे दाय गे दाय गे कते सुंदर बुढ़वा रहे छलै गे गे दाय गे दाय दुनिया से चलि गेल काकी काका कक्का गेला खा चप्पल चौक पर गेलै हाँ। कटिहारी के आकार दै छियै कटिहारी के आकार दै छियै अच्छा ठीक है कक्का आबैया ने तऽ हम भेज दै छी हम क्रिया करबै तऽ पैसा करी नहि पाइ नहि यऽ अहाँके काम क्रिया ला नहि छै कनि 5000 रुपया कनि समय 5000 तऽ नहि होइत बौआ जे हैत से हम अहाँके दऽ दै छी रुकू हम लेके आबै छी घर से यौ बौआ एते कपार माथा नहि पीटू ओहि पिटला से किछु नहि हैत लिअ पाइ लिअ जा आबैया कक्का तऽ हम पठा दै छी करबै बता तता भऽ गेला की हैं की बात की ड्रामा करे आबै छ जाय से अरे भरला साँझ किया हमरा घर पे आके कान रहल छ हैं की भेला बाबू दुनिया से चलि गेल बाबू दुनिया से चलि गेला कते बढ़िया से हमरा मिलल छला आइ भोर में केना मरि गेला हो चलि गेल अच्छा काना खींचा नहीं काना खींचला से तोर बाबू वापस नहीं आबे ता बात की भेला आब कहा तू हमरा बात की हेतै हमर बाबू चिन्ना बिजोड़ चलि गेल किछु कफन के हमरा सम्हारि देने किछु कफन के सम्हार देना हाँ, नहि छै पाइ कौड़ी कफन के अरे पैसा कौड़ी केना रहता तोर बाबू जे जिंदगी भर खा पी के दारू में उड़ेलका जर जमीन सारा बेच बेच आ देलका तेना ने कटिहारी गेली कटिहारी में ठीक है चल ए भगवान कतेक देर भऽ गेलै कहाँ रहि गेलै भाई साहब झुनालाल दादा देर तक वाह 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 कहाँ रहि गेल छल आ एते देर तक लाश के रखबै तऽ महक ना जेतै की मनसुख सौसे चंदा मांग के पाइ तऽ अनलियै लेलहक पैसा तऽ जल्दी से काम क्रिया के तैयारी करो ना ज्यादा देर तक रखबै तऽ महक जेतै हो भैया आँय काम क्रिया करे से पहले का नहा दहा बौआ मंगलवा नहीं नहेबा तो खुजली भ जेते एकरा सौंसे देह में अरे बौआ मंगलवा तऽ कतऽ नहेबही कत्ता नहीं हो पोखरी में लऽ जती रहा, लेकिन की भेलै आइ मालूम है? की? एगो खुजली वाला कुत्ता मरि गेलै। बुझा। अगर ओहिमे नहेबा तऽ सौंसे देख रहा खुजली भऽ जेतै। अपनो सबके भऽ जेतै। अपनो सबके भऽ जेतै। चल ना एगो काम कल पर। करा, कल पे लऽ चला। हाँ, लऽ चल। कल पे लऽ चला। कल पे लऽ चला कक्का के, ओतहि नहा देबै। काका। धर पकड़। चूना लाल काका। पकड़ बौआ, बढ़िया से पकड़। केना तू चलि गेला छोड़ के हो काका? राम नाम सत्य है। सबका यही गत है। राम नाम सत्य है। सबका यही गत है। राम नाम सत्य है। सबका यही गत है। बौआ। हाँ। एते साफ सुथरा जगह पर है। अच्छा, बाप रे बाप, कते भारी भऽ गेलै हो। मरे के बाद सब लाश भारी भऽ जाए है बौआ, बहुत ज्यादा भारी हो जाए है। तो कथी एते कान्ने छ? कान्ने खींचने छ? तोर बाबू वापस नहीं आबि जेतौ। सुखा, हमरा बाबू के ठंडी लागि जेतै, कम्बल दऽ दी बस। बुझत आहो, अब हम एतऽ पर कम्बल कतऽ से लइयै गन? लाश के कहीं ठंडी लग रहे। हाँ बस। ई सब बात छोड़ा, कहलिया तोरा पास कुल्हाड़ी हा? कुल्हाड़ी है, बिना बेट का कुल्हाड़ी है। दुर्जा, बिना बेट के कुल्हाड़ी कोन काम के? कहलिया लकड़ी उकटी काटता रहा गाछ पर जाके। कहलिए लकड़ी काटबी ना तो जो कोदारी लऽ के आ गाछ काटि दी है। केहन बात कर चा तू, जाना, हमरा नहीं काटे आबे गाछ। हम जइयौ? हाँ। जा, तेरी के ले पकड़, हम ही जाइ छी, गन्ना उन्ना इकट्ठा कऽ के रखबो। हाँ, सवेरे सकाल आ जाइए काट हाँ के। हे, खद्दो कर के रखबो हम। हाँ, हाँ। 2-3 गोरा के हम पकड़ लेबै। ठीक है। कानी हाँ नहीं ज्यादा बाबू लग रही। झुनालाल भैया, तू यहाँ रहा, ठीक है? आत्मा से आत्मा जे बात करते तऽ ओकरा तू देखे पे रहिया। ठीक देखऽ है। पड़ै छै। हाँ, देखे पड़े है, ताहि दुआरे कहै छियै इहें रहा, हम आबै छियै। तोर बाबूके जे नहेबा तऽ उहे साबुन लऽ के आबै छै लाइफ बॉय, ओहिसे जे नहेबै तऽ तोहर बाबूके देह जे है तंदुरुस्त रहता मरे के बाद हो। ठीक है, हम आबै छियै साबुन लेने, ज्यादा देर नहीं करबा हम। घबरैया नहीं, आबै छियै हम, आबै छियै। जाइ छी कने मुरला ठीक कऽ लेब। मरे के छले तो दिन देखारे मरती तै आय, आई रात के मर गेलै। हम परेशानी में हमरा डाल देलक। कोदारि लऽ के गाछ के केना केना हम पांगले हम ही जानै छी। हे भगवान, थाकि गेली, थाकि तोरी। भाई, लाश कतऽ गेलै? लाश, हाँ? ई छोरा सब कहाँ गेलै? आय, आ लाश कतऽ चलि गेलै? हे की भेलै? भगवान। मनसुखा, की भेलै? जा, की भेलै? अरे, लाश कतऽ गेलै आ तू कतऽ चलि गेल छलह? हम चलि गेलियै जे जरा चिड़ै ले। भाई रे भाई, है के नहि आबै छ? हा, फिर से गेलै। ए, लाश गेलै तऽ गेलै कतऽ? की भेलै हो? कथी लए हल्ला कर रहल की छह तू? भेलै? लाश कतऽ चलि गेलै? मरबै, लाश कहाँ गेलै हो? आ तू कहाँ चलि गेल छली? हो, हम तऽ साबुन लाबे चलि गेल छलियै डेटोल। अरे भाई, सब पागले छै। डेटॉल साबुन तऽ कथी, ओकरा नहेबती? अरे, नहेतिये रहा तब ने ओकरा खुजली दूर भऽ जेतै रहा, अगर खुजली रहते रहा तऽ। पता भऽ गेलै हन। अब ई लाश कतऽ चलि गेलै? हमरा तऽ बुझाय कहीं कुत्ता उत्ता तऽ नहि घीच के लऽ के चलि गेलै रे। अरे थोड़ी गे, गुद्दा लग लगी गे। ज्यादा ज्यादा हाँ, कोई पाप कर्म केन होता तोहर बाप, तैं दुआरे कुत्ता लऽ गेलै घीच के। सही बाजला, सही बाजला। पी खा के कोन काम करते? खराबे काम करने होते ना। खराब काम की करते? अरे, 2-3 बार लहरिया खेत में पकड़ायल छलै, एक बार मकई खेत अरे में थोड़ी पकड़ायल गे, छलै। ई सब की बाजै चुप भऽ रहलै? हाँ, पाप केन छलै तोहर बाप, तैं दुआरे कुत्ता घसीट के ओकरा लऽ गेलै। चल हटाबो, चल अपना। ओकरा चला दे ओकरा मनसुखा। भाई, अरे भाई, अब जा कथी के जड़ी बोरा के जरा दिए? लाश तऽ गेलै आब जहाँ के जाइ छलै। चल चल। नहा लेब अपना सब, चल। हाँ, चल, चल, जाओ। ए, जाना। जा। कतऽ चलि गेलै से रे?